नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुगरी गाउँपालिका के उपाध्यक्ष एमाले में प्रवेश केने मुख्य प्रशंसा। महोत्तरी के पिपरा गाउँपालिका के उपाध्यक्ष नन्नू कुमारी दास नेकपा एमाले में प्रवेश केने छनि। शनि दिन पिपरा में आयोजित अखिल नेपाल महिला संघ महोत्तरी के नगर सम्मेलन में ओ कार्यक्रम में प्रवेश केने छनि। अहिना पार्टी प्रवेश कार्यक्रम में उपाध्यक्ष दास के अगुवाई में 300 नेता तथा कार्यकर्ता एमाले में प्रवेश केने छनि। नव प्रवेशी सबके पूर्व मंत्री समेत रहल एमाले पोलिट ब्यूरो सदस्य जूली महतो आ पिपरा गाउँपालिका के अध्यक्ष विक्रम चौधरी टीका लगाकर स्वागत केने छलनि। उपाध्यक्ष दास एहिसँ पहिने लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपाल में देखल गेल छलनि। रौतहट जिलाक गौर में एक गोटे युवती फांसी लागल अवस्था में भेटल अछि। युवती महोत्तरी के गौशाला घर भेल हाल रौतहट के सदरमुकाम गौर नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित गौरी शंकर कैंपस के पाछा कोठली भाटा में लऽ कऽ रहैत आयल छलनि। करीब 22 वर्षक अंजू कुमारी सिंह आइ भिनसर अपने कोठली भीतर फांसी लागल अवस्था में भेटल गौर प्रहरी जानकारी देलक अछि। ओ Gaur nursing institute pharmacy D में अध्ययनरत छलनि। घटना संबंध में थप अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा जननिर्वाचित प्रतिनिधि सब मुल्क के शासन व्यवस्था संचालन कराबऽ पद्धति के सिद्ध करऽ लेल सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देने छथि। 72वां राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस के अवसर में मूल समारोह में समिति सैन्य मंच डूरी खेल में आयोजना कयल गेल विशेष कार्यक्रम में प्रधानमंत्री देउवा आब जल्दी संपन्न होबऽ लागल स्थानीय तह आ वएह संगे प्रदेश तथा संघीय तह के चुनाव संपन्न कर जननिर्वाचित प्रतिनिधि सब मुल्क के शासन व्यवस्था संचालन कर पद्धति के शुद्ध बनाबऽ सरकार प्रतिबद्ध रहल जानकारी देलनि। देउवा सब चुनाव के निष्पक्ष, स्वतंत्रता आ भय रहित वातावरण में संपन्न कराबऽ पर जोर देने छथि। ओ प्रजातंत्र दिवस के दिन जनता के रैती से नागरिक बनाबऽ, ओ सबके मौलिक हक अधिकार स्थापित कर आ शासन व्यवस्था में जनता के प्रतिनिधित्व सुनिश्चित कराबऽ सफलता प्राप्त भेल दिनक रूप में इतिहास में स्मरणीय भेल उल्लेख केने छथि। संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक आ समावेशी शासन प्रणाली के सब थप सबल आ सिद्ध तुल्याब आवश्यक रहल हुनकर कहब छल। सरकार स्वास्थ्य पूर्वाधार सेवा विस्तार आ सुदृढ़ीकरण करैत महामारी के नियंत्रण में आन आ अर्थतंत्र के चलायमान बनाबऽ लेल प्रयास भऽ रहल जानकारी देलनि। प्रतिपक्षी दल, नागरिक समाज, निजी तथा सहकारी क्षेत्र, तात्विक निकाय सबैको प्रयासमा मुलुकलाई समृद्धि र सुशासन मार्गमा अघि बढाउन प्रतिबद्ध छ। नेपाली जनताले पटक पटक नागरिक हक अधिकार प्राप्तिका लागि गरेको सङ्घर्ष केवल राजनैतिक स्वतन्त्रताका लागि मात्रै सीमित थिएन। राजनीतिक परिवर्तन मार्फत देशको आर्थिक र सामाजिक अवस्था सुधार गरी समारोह में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी, उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन, प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा, कामू प्रधान न्यायाधीश दीपक कुमार कार्की, प्रतिनिधि सभा के सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा, मंत्रीगण, उच्च पदस्थ कर्मचारी लगायत के सहभागिता रहल छल। समारोह में नेपाली सेना राष्ट्रीय प्रजातंत्र दिवस 2078 बैनर सहित दूटा हेलीकॉप्टर सब पुष्प वृष्टि केने छलनि। संगे मैदान से शांति के दूत परेवा आ रंगी बिरंगी बैलून सेहो उड़ाओल गेल छल। कार्यक्रम में नेपाली सेना, नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी बल से मार्च पास के साथ यो नेपाली सिर उचाली सहित देश प्रेम भरिपूर्ण कालजीय राष्ट्रीय गीत के धुन आ बैंड प्रस्तुत कयल गेल छल। सर्लाही में 1 क्विंटल से बेसी लागू औषध गांजा सहित 2 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में गाड़ी चालक धाडिंग के सिधु लेख गाउँपालिका 6 रहनिहार 22 वर्षक सुरेंद्र बीक आ गाड़ी में सवार मकवानपुर के कैलाश गाउँपालिका 2 रहनिहार 48 वर्षक भीमलाल मोक्तान रहल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। सूचना अधिकृत प्रहरी निरीक्षक कृष्णगिरी विशेष सूचना के आधार में शनि दिन भिनसर लालबंदी नगरपालिका 1 बवानी से हेल्थ केयर आगा पूर्व पश्चिम लोक मार्ग पश्चिम से पूर्व दिश आबि रहल प्र 3 0 1 0 24 6 75 91 नंबर के माछ बोकने पिकअप गाड़ी से लागू औषध गांजा बरामद केने जानकारी देने छनि। पिकअप में माछ बोकने पीला ड्रम भीतर 126 किलो गांजा बरामद कयल गेल प्रहरी निरीक्षक गिरी जानकारी देलनि। प्रहरी ओ सबके संग में से 85,000 नगद समेत बरामद भेल आ थप अनुसंधान शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही जानकारी देलक अछि। भन्सार छली कऽ कऽ भारत लऽ जा रहल कबाड़ महोत्तरी प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी जलेसर नगरपालिका वार्ड नंबर 5 स्थित नेपाल भारत सीमा क्षेत्र से नेपाल से भारत दिस ट्रैक्टर में राखि कऽ भन्सार छली चोरी निकासी करैत कबाड़ भन्सार बरामद केने अछि। ट्रैक्टर सहित कबाड़ी 4,10,000 बराबर के रहल महोत्तरी प्रहरी जानकारी देने अछि। तहिना मटिहानी नगरपालिका वार्ड नंबर 8 से भारत से नेपाल दिस भन्सार छली करैत 1,24,560 रुपया बराबर के विभिन्न खाद तथा किराना दोकान के सामान सब बेवारिसी अवस्था में बरामद केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी करौने अछि। बरामद कयल गेल कपड़ा माफ करब कबाड़ आ खाद्यान्न सामग्री सहित ट्रैक्टर जलेसर भन्सार कार्यालय में बुझाओल गेल महोत्तरी प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल में थप 350 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3538 टा पीसीआर परीक्षण में 158 आ 3558 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 152 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 4 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,917 गोटे के मृत्यु भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में थप 1,272 संक्रमित नीक होइत नेपाल में अखन धरि 9,50,056 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 13,357 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 106 गोटे क्वारेंटाइन में रहल मंत्रालय जानकारी देलक अछि। प्रादेशिक अस्पताल मलंगवा सर्लाही में जडान कयल गेल ऑक्सीजन प्लांट संचालन में आयल अछि। कोरोना वायरस के संक्रमण के समय ऑक्सीजन प्लांट के महसूस करैत बीतल आषाढ़ के अंतिम में ई प्लांट मध्य प्रदेश सरकार के सहयोग में मलंगवा अस्पताल में स्थापना कयल गेलो पर लंबा समय से संचालन होबऽ नहि सकल छल। प्लांट के लेल आवश्यक भौतिक संरचना निर्माण, पाइपलाइन जडान आ विद्युत लगायत के व्यवस्थापन के कारण ऑक्सीजन प्लांट संचालन में लेट भेल प्रादेशिक अस्पताल मेडिकल सुप्रिंटेंडेंट डॉक्टर झा जानकारी देने छनि। प्रदेश सरकार 50 लाख में खरीद कऽ के देने ऑक्सीजन प्लांट दैनिक 20 टा सिलेंडर बराबर ऑक्सीजन उत्पादन कर एहि संगे वितरण कर सकबाक मेडिकल सुप्रिंटेंडेंट डॉक्टर झा जानकारी देलनि। सिलेंडर में भरऽ लेल थप ऑक्सीजन टैंक राखऽ पड़त प्रमुख झा के कहब अछि। प्रदेश मधेश सामाजिक विकास मंत्रालय के मंत्री नवल किशोर शाह ई प्लांट के शुक्र दिन उद्घाटन केलथि। सप्तरी के राजविराज में किसान सबके क्षमता अभिवृद्धि, व्यू विजन उत्पादन तथा व्यवस्थापन संबंधी आधारभूत तालीम शुरू केलक अछि। कृषि उत्पादन में वृद्धि तथा बेरोजगार युवा सबके स्वरोजगार आ आत्मनिर्भर बनाबऽ उद्देश्य के साथ तालीम के आयोजना कयल गेल अछि। कृषि ज्ञान केंद्र सप्तरी द्वारा आयोजित 3 दिवसीय तालीम के उद्घाटन करैत प्रमुख जिला अधिकारी जनार्दन गौतम बेरोजगारी समस्या समाधान करऽ लेल कृषि के उत्थान होब आवश्यक रहल जानकारी केलथि। कृषि ज्ञान केंद्र के प्रमुख राजेंद्र प्रसाद यादव तालीम में सहभागी होब 100 से बेसी आवेदन पड़लो पर सीमित बजट आ वर्तमान अवस्था के मद्देनजर करैत 35 गोटे के मात्र छनौट कयल गेल अछि। ओ आवेदक सब मध्य जिला के 18 टा स्थानीय तह के प्रतिनिधित्व होब जेहन 35 गोटे के छनौट करैत तालीम देब व्यवस्था मिलने हुनकर कहब छल। कार्यक्रम में बाली संरक्षण अधिकृत सुब्बालाल मंडल, दिनेश्वर प्रसाद यादव लगायत के कार्यक्रम में महत्व बारे प्रकाशन केने छलनि। तालीम में सहभागी सबके व्यू विजन गुणस्तर केंद्र काठमांडू के कृषि विज्ञ प्रशिक्षक रचना देव आ हरि यादव प्रशिक्षण देव कृषि ज्ञान केंद्र सप्तरी जानकारी करौने अछि। चीन मिलेनियम चैलेंज कॉर्पोरेशन एमसीसी पारित कर अमेरिका नेपाल आगा दबाव बढ़ौने आरोप लगौलक अछि। शुक्र दिन बेइजिंग में पत्रकार सम्मेलन करैत चीन के परराष्ट्र मंत्रालय एमसीसी मार्फत अमेरिका धमकी कूटनीति शुरू केने आरोप लगबैत अपना सब प्रतिरोध करत चेतावनी देलक अछि। चीनिया परराष्ट्र प्रवक्ता वांग बेनपिंग कहलनि अमेरिका नेपाल संघ के सहकार्य के नाम में धमकी कूटनीति शुरू केलक अछि, एहि के चीन प्रतिरोध करत। पत्रकार सम्मेलन में एक गोटे पत्रकार अमेरिकी परराष्ट्र प्रवक्ता फरवरी 28 तारीख भीतर एमसीसी पारित कर वा पुनर्विचार कर लेल तहिना नहि तऽ नेपाल अमेरिका संबंध प्रभावित होब सक कहैत क चेतावनी देने चीन के धारणा मांग केलाक बाद चीन के परराष्ट्र मंत्रालय यह टिप्पणी केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। आइ से मुर्गा मांस के के दाम प्रति तोला 15 रुपैया से बढ़ल अछि। राष्ट्रीय कुखुरा बिक्री व्यवसायी संघ आइ से मांस के दाम बढ़ल जानकारी देलक अछि। संघ के अनुसार आइ शनि दिन से किसान के लेल प्रति किलो 10 रुपैया बढ़ल त उपभोक्ता सबके लेल प्रति किलो 15 रुपैया बढ़ल महासंघ जानकारी देने छनि। दाम बढ़ल संगे उपत्यका में मुर्गा मांस के दाम प्रति किलो 360 रुपैया पहुंचल महासंघ दावी केने अछि। तहिना आइ से किसान प्रति किलो जिंदा मुर्गा के दाम 260 रुपैया निर्धारण केने अछि। टुडे समाचार में अब खेलकूद संबंधी समाचार। टी20 विश्व कप छनौट अंतर्गत दोसर खेल में नेपाल फिलीपींस के 126 रन के बड़का अंतर से पराजित केने अछि। नेपाल प्रस्तुत केने 219 रन के लक्ष्य पेने फिलीपींस निर्धारित 20 ओवर में 8 विकेट के क्षति में 82 रन में सीमित बनल अछि। रन के हिसाब नेपाल के ई तेसर बड़का जीत रहल अछि। फिलीपींस के ओपनर डैनियल सिमथ सर्वाधिक 20 रन बनौलनि। अहिना जोर्डन अलेग्रा 18, कप्तान जेनाथन हिल 11 रन बनौने बाहेक कोई गोटे बैट्समैन उल्लेख प्रदर्शन कर नहि सकल छलनि। नेपाल के कप्तान संदीप लामिछाने सर्वाधिक 3 विकेट लेलनि। तहिना किफायती बॉलिंग केने संदीप 4 ओवर मात्रे में 9 रन खर्च केलनि। एहि बाहेक गुलशन झा, जितेंद्र मुखिया, अविनाश बोहरा, कुशल मल्ल आ दीपेंद्र सिंह एरी समान 1-1 विकेट लेने छलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।